भैया सब, नमस्ते नमस्कार। हम अहाँ सबके गोर लगे प्रणाम करै छी। हम अहाँ सबके छोट भाई सुरेश कुमार पंडित लाइव में जायल छी। मतलब हमर एगो छोट आईडी है, एस के, एस के चैनल नाम से है आईडी यूट्यूब पर। अहाँ सब आउ आ यदि हमर वीडियो अच्छा लगैए अहाँ सबके, डांस वीडियो यदि अच्छा लगैए, लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै आ प्लसमे सब्सक्राइब जे हइ ने, सब्सक्राइब कऽ देबै। अभी मतलब नया I D खोलबे केलिए, जे हमर पुराना वाला जे I D छलियै ने, ओहिपर मतलब सब्सक्राइब नहि पुगलाके से ओ बन्द भऽ गेलै, बुझलियै? प्लीज ई एक महीनामे जे हइ ने, 1000 सब्सक्राइब पुगबऽके भैया सब, प्लीज केनाहितोके मतलब हइ ने कोशिश कऽ के करऽके कोशिश करबै, कैलाकि हमरा आरके हइ ने एगो I D जे छलियै ने I D, ओ खतम भऽ गेलै। ई दूसरा I D है, एस के चैनल। मतलब अपना सब है ने अभिया मतलब ये बाहर छी हम ने, तऽ ओहिके लऽ के अभिया नहीं। अगिला फ्राइडे से है ने कॉमेडी जे है ने, कॉमेडी वीडियो आबऽ के चालू होते अगिला फ्राइडे से। यदि हमरा के कॉमेडी अच्छा लागत तऽ लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै, प्लसमे सब्सक्राइब करऽके नहि भूलब। हम अहाँके छोट भाई सुरेश कुमार पंडित। धन्यवाद।